डोरिक यादव के घर तक करीब 1.5 किलोमीटर के लगभग बाटो है। कुल 40-45, कतहु 50-60 फीट रोड अखन बाकी रहल। ताहि दुआरे कनि शहरी विकासके डी के कहने रहै, एकचोटि मान्य जी कहि देतै तऽ हमसब करैके लेल तैयार भऽ जायब, से हुनकासँ आग्रह इहो करै लए चाहै छी। साथी सब, विकास कोनो ई जादूके छड़ी नहि, भिड़ा देबै तऽ भऽ जेतै से बात नहि। विकासके गतिविधि धीमी गतिसँ भऽ रहल छै। आब रहि गेलै बात एम क्यू 80 लाख रुपैआके है, तऽ करीब करीब 100% नहि तऽ 90-95% हमरा सबके अपना वार्डके साथी सबसँ आग्रह करबै जे एहिमे दऽ दियौ, ओहिमे दऽ दियौ, तेना नहि। की होइ छै, एहिठाम महतो टोल, ई सराहन महतो टोल कहै छियै, ओहिमे अहाँके 6 लाख रुपैआ देल गेलै RCC ढलान करैके लेल। तेनाहिते दास टोलमे पोखरि घाट निर्माणके कार्यक्रममे 9 लाख रुपैआ देल गेलै। तेनाहिते 8 नंबर और साबिकके 8 नंबर और 9 नंबरमे 10 लाख रुपैआ एहि वार्डसँ विनियोजन भेल छै। तेनाहिते हमसब अपने सबके अनुरोध करऽ चाहब जेकि राम यादवके घर देखी लिखल है कागज पर और सुबे यादवके घर सबमे RCC ढलान करैके लेल 18 लाख रुपैआ देल गेलै। महाराजी पोखरि, कुट्टी पोखरि जकरा कहै छियै, ओहिमे बाटो अखनको रोड धसि गेल छै, कनिके एको आदमी एकटा गाड़ीके लिखो नहि जा रहलमे दिक्कत भऽ रहल छै। ताहिमे ओहिमे तार बोल्डरमे 8 लाख रुपैआ देल गेल छै। ओनाहिते मालिक टोलमे 6 लाख रुपैआ RCC ढलान करैके लेल देल गेल छै। तेनाहिते 6 लाख रुपैआ, 8 लाख रुपैआ पूधन यादवके घर देखी हरिदेव शाहके घर तक ढलान करैके लेल देल गेल छै। और लक्षित वर्गमे 3